गोरकी गोरकी। हां भौजी। भाई सन अहूँ भ गेली की? कथी भेल भौजी? आइ काल्हि अहूँ के घर नहीं मन लगैया आ नहीं यहाँ भाई के मन लगैया। एको रत्ती अहाँ अपना भाई पर ध्यान दै छी जो कतऽ जाइया की करैया नहीं करैया? से तो हमरो लगी रही है, घर में एको मिनट न रही है। खैबो करी ही देखे छियै? हां करी कथी भैया? देखू गोरकी, हमरा किछु जरूर गड़बड़ बुझाइया। अहाँ के हम एगो काम दै छी, अहाँ करू। हाँ कहू ना। अहाँ पता लगाओ। हाँ। जे करैया की बाहर जाकऽ। हाँ हाँ घर में ओकरा मन नहीं लगे है, हमरा से बात करे में निमन नहीं लगे है। रे घर वाली लोग के तखने नहीं सुहाय जब कोनो गड़बड़ रहल। सुनू एगो बात कहै छी। हाँ। अहाँ जे हमर काम करब ना, एगो नाक में के बना देब। हाँ हाँ ठीक है। अखने से शुरू भ जाओ ड्यूटी पर। हाँ जाय छी हम अभी ते। हाँ जाओ पता लगाओ गेल है कतऽ। रे छिछियै नी वाला तू चलबे डायरे डायरे तो हम चलबू पाते पाते। देखी केना नहीं हम पता लगबै छी जे तू करे की छे बाहर में। रुक अहाँ नहीं टेंशन लिअ ना, उम्र तक रमोल वाली के हम सम्हारि लेब। केना सम्हारि लेब? सम्हारे वाला हबे? ओकरा केना सम्हारबै से हम जनै छियै। एही दुआरे तो अपना पड़ोसे में अहाँके बियाह करा देलहुँ। हटू बियाह कऽ ली। हम हमेशा चाहै छलहुँ हेँ अहाँ जतऽ कतौ रही हमरा नजरिके सामने रही, ताहि दुआरे अपना पड़ोसमे बियाह करा देलहुँ। लोक लग अहाँके भौजी कहै छी, लेकिन हम अहाँके लवर छी। हाँ ओते जे चाहते ना हमरा तो तू बियाह करते हमरा से। तो से अहाँ हमरा पहले भेटती ना, कैला नहीं भेटली? तो कैला अहाँ बियाह करा देली दोसर जगह? अरे बाद में अहाँ भेटली तो आप कथी करू? हम रमोल वाली के उम्र तलाक नहीं दऽ सकै छी। अगर तलाक दऽ देबै तऽ सबटा सम्पत्ति ओकरे नाम पर छै, हमरा अलुआ भेटतै। एते तऽ छै कम से कम जे अपना दुनू गोटा एक दोसर के देखै छी, जरे रहै छी, बतियाइ छी। ओकर नाम नहीं लू, हम कहि दै छी हमरा तरी अबै छी। अच्छा ओकर नाम नहीं लेबै। हे एक बार हँसू ना, एक बार हँसू ना। कथी हँसू? एना हँसू ना, एना हँसू। ओकर मुँह देखै छी तऽ हमर खोपड़ा गरम हो जाइ। हे तऽ खोपड़ा के गरम कैला करै छी? एक बार हँसू ना। हे हे ए अच्छा तो एतना प्रेम लीला कर रहल छहु आ भौजी ओतऽ घर में परेशान होइल है। हम तोरा अभी बतबी छियो, रुका तू। आई तो भैया के मार के बब भौजी या छी अहाँ के पता हबा की भैया ओतऽ रास लीला मनबी हबा? हमर शक सही निकलि गेलै। हाँ केकरा जोरे? ऊ फूलकुमारी भौजी ना हबा? ऊ धोचियाही की हमरा दोहार पर बास पसेलक, हमर सौतीन बनला। रे बजर खसुआ बिलटौआ, आइ तू घरे आ। आइ ओकरा छोड़म ना, तो टंगरी ने तोड़लियौ। हमरो नाम रमोल वाली ने, आइ तू घरे आ। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। ए मुझे घर में कोई ना हो, क्या जनते जिंदगी में की भेले। घरों के खाई छी बाहरों के खाई छी, दोनों जगह केना ना है कोई। घरे में चलिए जा, हम घर छोड़ के कतऽ चलि जेबी से कहू? नहिरो जा सकै छी ने, किनका लग में आउ ना। ई कैला बेसी प्रेम है। हाँ अहाँके मन होइया हम नहिरा चलि जाउ? बेसी दिन लागी नहीं, बस 2-4 साल लागी। बजर खसुआ तोरा की बुझाइ छौ? ये है तू जे करतूत करै छे हमरा पता नहीं चलतै, हमरा पता नहीं चलतै। हम कोन एहन काज कऽ देलियौ तोरा? हम बड खराब छी। ओ तो उल्टा छे, कोनो नीमन काम केने हेबो तकर पुरस्कार एना नहीं रमल वाली। ई हाथ पहिले छोड़, एना के कैल जाइ छै। हाँ बड नीक छी अहाँ, एना के कर, एना कर। गे रमोल वाली गए। रे बजर खसुआ हम बड खराब छियै। आ कैर धुरिया जे हौ फूल कुमारी बड़ सुंदर। ए भागो लगते केना बजै छै तू गे? भागो भागो लगै छै। भागो जर एक फरमाबी है, चार फरमाबी है, थप्पड़ फरमाबी है। कते मारने छै तोरा लग? सबूत कथी होगा? सबूत? हां गोरकी। हां भौजी ई फुलकुमारी जोरे कथि करै छलै? कथि करि रहलै? इश्क फरमावी रहलै। मारबे एके थापर धिया पुता भ के के रमोल वाली कथि है? हम मीट आ दोसर के बहु पर मीट से हम कहै त दुनिया कहै छै आ वएह रास्ता पर हम चलै छी अपन बहु तीत दोसर के बहु मीट दोसर के बहु मीट। मारू भौजी औरो मारू आ लाते से मारू ना बड़ा हाथ से चिट करी रहलक मारू। हम बड़ खराब छी। नहीं गे से बात नहीं छै गे अपन बेटा दोसर के बहु ककरा नहीं निक लगे। बड़ निक लगे आइ तोरो निमन लगे। लेकिन आइ से हम शपथ खाइ छियो आब जे रमोल वाली हम ककरो तरफ लाइन मारियो त तू आनर भऽ जो। आनर भऽ मारबे और मारबे रे बजर खसुआ गे बहिरो भऽ जो नहीं देखबे नहीं सुनबे नहीं मारबे नहीं मारबो दोसर मुंह में जाय देबो नहीं गोर लगे अपन घर चार लू चार लू बोल। छुथरपन चाल छोड़बे लफुआगिरी छोड़बे। आब गोर लगे छियो हम कुछो नहीं करबो जे तू कहबी से करबो। जेबी ओकरा लाई दिन से ककरा लग उ नजर धइने कहियो जे देख लेलकौ त दुनू काट के आ नांगर बना के घर में बैठो। कतौ कुछो नहीं तू दुर्गा छे तू काली छे। चल कुछो नहीं कर घर में चल चल घर में चल गे गोर लगे छियो आब कतौ नहीं जेबो हमरा सास लिअ दे बाहर के हवा में जाब। सुन सुन आई त तू चंडीए के रूप देखलिए आब जे गड़बड़ करबे त दुर्गो के रूप देखबू तोरा। नहीं देखबो बड़ खराब छे तू जो ए कुकुर के नांगर कहियो ठीक भेलै। हम लाइन नहीं मारबे हम जाइ छी दोस्त के फोन कर मारलक से दर्द करे। घर वाली छे तकर की मतलब खाली ओकरे बात हम मानिए हैं हमरा कोनो हक नहीं। हम ताके कहाँ छी हमरा त तका जाइ छै ककरो दिस। ई रजबा कतऽ छै ई आब दुख इलाज कऽ सकै हमरा। हाँ रिंग जाइ छै रे सार फोन उठा न अरे फोन उठा न। हाँ दोस्त की हाल छौ दोस्त? ठीक छै दोस्त? हम ठीके छी तू केना छै? हम नहीं ठीक छी यार रमोल वाली उठा उठा के पटकल के मारि देलक हमरा। तो सुन न ते एगो बात कहियो। कथी? तू सरलाही वाली लग चल न एक बेरी पूरा दुख तोर दूर भ जेतौ। सरलाही वाली लंग? हां लेकिन दोस्त तू बुझी छी चाय दुकान वाली न तिहन करक चाह बना के दही ने एके बेरी में से अपनो करक माल छै हम बुझै छियै। सुन न त चल तू आधा रास्ता में आ हम बाइक से अबै छियौ ठीक छै? आ दुनू गोरा चल खाली तू बाहर से देखिए आ हम लाइन मारब बड़ी इच्छा। होती होती दोसा हमर हर जख्म के दवाई लाइन मराई। सार दोस्त कहै छलै बोलबो अबै छी ई बिल्टू कतौ बिलैर त नहि गेलै? ई कहलकै अहिये रुक जा दोस्त चलि एलै। हाँ दोस्त दोस्त बैठ ना डायरेक्ट एबो हिया तू बैस ना चुपचाप। ए बारे चलो दोस्त चलो। दांती लगे बही की गे पतर की दांती लगे बही की थमक में थमक में थमक में एना बॉडी तू समक दांती लगे बही की थमक में एना जे बॉडी हिला क तू सबके दांती लगे बही की। आई दोस्त अय्या ये रुकू ना। ए सरलाही वाली ए ना दोस्त उतरे छी रे दूर रह दूर तनका हट कर। रे सार दोस्त हमी तोरा लग कैलु हमरे कैसे दूर रह? एकटा बात कह मोन ककर खराब छै हमर की तोहर? ए मन त तोर खराब हो दोस्त ले ले ले। मार ककरा मरल के कनिया हमरा की तोरा? हमरा मरल के कनिया हमरा मरल के या त हमरा लाइन मार दे। नहीं लेकिन ये उल्टा होय चाहिए लेकिन चुप ना धीरे आवाज में सुनैत हेतै। हल्ला केना कर छी, बैठू ना वहां, चाय बन रहल है। हां बैठा ना, हल्ला नहीं करो ना, बैठा। हां हां फुकू। ए अहाँ जाउ न वहां बैठू ना, हम लेके आबी छी। हम देखै छी सीखै छी केना चाय बने है। कल अहाँ घर चाय न बनिया? नहीं घर आब केना चाय बनते, चाय बनबा वाली न है। दोस्त रोल उल झरका देतौ, चल न। चुप न रे, तरीका आवाज में अबै छी। ए की भेलै, बियाह क के एली न त कोहबरे राति में कनिया मरि गेल आ तहिया से मन चुचुआल के चुचुआले रहि गेल। तहाँ पूरा दुख सुख हमरा कैला सुनाबै छी, वहां बैठू न, हम चाय बना के ले ले अबै छी। नहीं त अहाँ ये केहन के उठा के ले आइली। नहीं सुनू न, अहाँ के असगर दिक्कत हो तै दुआरे हमरा न दिक्कत होइ छै, जाउ वहां बैठू त। हे अहाँ के नहीं बुझा रहल है जे इनडायरेक्टली हम अहाँ पर लाइन मारै छी से? तहाँ लाइन मारे ला आयल छी। जा रे दोस्त, ओकर माई मार तू, चल न तो बैस न। एकर माई कैला मारते, बैस बैस। हे बनाउ न एकदम कड़क चाय दियो। मन होइया अहाँ के हम देखते रही, किछ बाजी अहाँ हम सुनते रही। तू दोस्त दूर बिलटौआ, कतबो घर वाली तोरा मारे छौ त कुत्ता के चाल नहीं छोड़े छौ। दूर आइ फेर जाइ छियै रमौल वाली के कहलक मन से छुरैया एकरा लगेबे आइ, तब एकर कुत्ता के चाल छोड़ते। गे रमौल वाली, रमौल वाली। हां दीदी इमहर आता। की बात दीदी? गे इमहर आन गे। कहू ना। गे जुग में भूर भ गेलौ गे। कथी भेलैया? गे तोहर घर वाला के देखलियो दुकान में चाय वाली संगे लटापटी लटापटी करे। चाय वाली जोरे? हाँ। गमाई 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 दीदी, हमरा तो देख के बुझेलो धरती फाट जाओ ओइ में हम ढलि जेबो। त्यान करनी करे चलो रे बजार खसुआ रे कुटलियो रे। तो यो तू आदत नहीं छोड़ली। सुन एकटा बात कहै छी, ओकरा केना के मार से हम कहै छी। सुन, दुनू हाथ के बान्हि दे पाछू में डोरी ल के आ मुंह में कपड़ा कोच दे मर्दवा के आ बबूर के काट ल के ओकरा मार। से करबे तू सुधर तो, नहीं तो कुत्ता ले सुधर तू। देख लो दीदी, हमहू रमोल वाली छी, अपना घर के जे हम नहीं सुधारली तो जान पर हमरा थू थू नहीं भागत। पचर खसुआ रे। सरलाही वाली जान मारे छी। बुझाई आई बेसी पीतल छी। अच्छा तक जाइ छी ई देख न। तू डायरे डायरे तो हम पाते पाते गए। सार के दुनिया उलट जाए पलट जाए, हम लाइन मार ली छोड़ दियो। लाइन मारने कता 1 मिनट रुक, हम 2 मिनट में अबै छी। फूल कुमारी के छोड़ा देलियो त चाय वाली लगल छले नैन मटका कर। के कहि देलको तोरा? कथी तोरा बुझाइयो? तो कुकर्म करबे रे कुकर्मी, हमरा पता नहीं चलतै। आगे तू मनुख छे कि भूत जे जरे जरे जाके या कतौ बिला के देख ले छी गे? हां, घर वाला जे बहस जाई त एगो औरत भूत काली चंडी दुर्गा सब हलै। सुन न, हम बहसल नहीं छी, हमरा तोहर शपथो याद है। पूरा बात पहले सुन, पहले पूरा बात सुन। हाँ बोल न बोल। इहो छोड़ 1 मिनट। छोड़बू त नहीं। हाँ सुन, हम दोषी नहीं छी कई लागी तो हम नहीं ओकरा लाइन मरलिए। हाँ। ओकरा तरफ से कने के हिंट से एले तो ओकरा खराब नहीं लगे, तै दुआरे ओकरा पर कनी लाइन मार देलिए। अपना टोला मोहल्ला में जते मर्द है उ त सन छुछुन्नर न है, कहां तोरा जका करी गए गए रबड़ वाले भरल समाज देखैत होते गए, घर वाला पर नहीं मार, भीतरी ल जाके मार लगाई, ये भीतरी में मार ना। भीतरी में आज सौंसे टोला में तोरी इज्जत उतारबो। तू छुछुपन छोड़बे, अपन घर संभालबे, नीक से रहबे कि तू हम कुछो नहीं, दिन रात भोर साँझ तोरा अगरबत्ती देखेबो। अगरबत्ती देखावे के जरूरी नहीं, अपन चाल चलन सुधार की करबे? तू जे कहबे से करबो। की करू नहीं करू, अपन कान पकड़ आ एकदम सही सही कह। तू आइ दिन से बदमाशी करबी? एक मिनट पहले माथा छोड़ ना, बहुते छोट भए छी। आइ दिन से बदमाशी करबी? हम तू नहीं करबो, हम तू कहबे त खाबो, तू कहबे त हागबो, तू कहबे त तोरा से बिना पूछले कुछो नहीं करबो। तोहर सजा ये हौ, कान पकड़ उठ बैठ कर ले, एक महीना घर से बाहर नहीं निकलिए। हम अपने जोरब चीतब, डिप्टी वाला के हम छुट्टी लिया दे चुकबे, बीमार पड़ गेले आ नहीं त तोड़ के बैठा देबो घर में। सुन ना, त हम कान पकड़ के उठ बैठ कर जे साथ दे ना। हां उठ बैठ कर, त ताहू कर ना। हां बैठ ना, ताहू कर, पकड़ उठ। जबी आइ दिन से नहीं चाह वाली ला, नहीं फूल कुमारी ला, नहीं आ गेले त रात दिन चप्पल के अगर बत्ती देखबो, अगर अगर बत्ती देखबो रे छुछुनरा, घर वाला के संहारो लागी त लोग काली बन जाई। कथी तोरा बुझायो? तू नहीं सुधरबे, सुधरबे त अपने मन।